हम मीनू झा उपस्थित छी जितिया व्रतक सम्पूर्ण कथा लऽ कऽ। सब गोटेके जितियाके बहुत बहुत शुभकामना। सभक बाल बच्चा दीर्घायु रहथि तकर मंगल कामना। जे चैनल पर नया जुड़लहुँ हेँ तिनका सबके स्वागत, संगमे निवेदन अइ जे चैनलके सब्सक्राइब जरूर करी, वीडियोके लाइक शेयर करी। धन्यवाद। एक दिन कैलाशक अति रमणीय शिखर पर मे बैसल पार्वती शंकरजी सँ प्रश्न केलखिन, एहन कोन व्रत आ तपस्या छै जकरा केला सँ सौभाग्यवती स्त्रीक संतान जीवित रहतै? शंकरजी कहलखिन, आसिन कृष्ण अष्टमी तिथि क यदि स्त्री लोकनि पुत्रक कामना सँ शालिवाहन राजाक पुत्र जिमुतवाहनक कुशक प्रतिमा बना कलशक जल मे स्थापना क कलशक चारू कात खूब सुसज्जित क ओहि ठाम खाधि खुनि पोखरिक निर्माण क एकटा पाकड़िक ठाढ़ि रोपि तै रोपि देथिन, तै पर मे माटिक चिल्होरिक आकृति बना राखि देथिन आ नीचा मे गिदरनीक आकृतिक बना क दुनूक माथ पर मे सिन्दूर लगा फूल माला सँ अक्षत, धूप, दीप, नैवेद्य आदिसँ युक्त भऽ बाँसक पात पर पूजा कयलासँ वंशक वृद्धि होइ छै आ पुत्रके जतेक जे ग्रह चक्र रहै छै तकरा सँ मुक्ति भेटै छै आ संग-संग सब प्रकारक मनोरथ पुरैत छै। एहि पृथ्वी पर समुद्रक नजदीक मे नर्मदाक तट पर दक्षिण दिशा मे कनकावती नामक एकटा नगर छै। ओहि ठाम अनेको तरहक सेना सँ सुसज्जित मलयकेतु नामक राजा राज करैत छलाह। हुनके राज मे बाहुलूटा नामक मरुभूमि छलै, जकरा मध्य बाटे नर्मदा नदी बहैत छल। ओकरे किनार पर एकटा अति विशाल पाकड़िक गाछ छलै। ओहि पाकड़िक धोधरि मे एकटा गिदरनी निवास करैत छल आ ठाढ़ि पर एकटा चिल्होरनी। बहुत दिन संग-संग रहलाक कारणे दुनू मे खूब मित्रता भ गेल। ओहि नगरक निवासी महिला लोकनि ओहि गाछ लग आबि आसिन कृष्ण अष्टमी केँ जिमुतवाहनक पूजा क कथावाचक सँ कथा सुनि अपन-अपन घर गेली। गिदरनी आ चिल्होरनी सेहो व्रत केने छली। इहो लोकनि अपन-अपन घर गेली। ओहि दिन संध्या समय मे ओहि नगरक निवास कयनिहार जे नामी सेठ तकर एकमात्र पुत्रक मृत्यु भ गेलै। ओकर परिजन सभ नर्मदा कात मे आबि क अग्नि संस्कार केलक। अपन क क अपन-अपन घर जाइ गेला। ओहि अष्टमी के राति मे टपाटप मेघ लागल छल। जाहिसँ हाथ-हाथ नहि सुझै छलै। ओहि भयंकर अन्हारमे कखनो-कखनो जे बिजलौका लौकैत छलैक तकर इजोतमे ओ मृतक मांस देख दिन भरिक जे उपासल गिदरनी तिनका धैर्य नहि राखल गेलनि। ओ गाछ पर जे चिल्होरनी रहथिन तिनकासँ प्रश्न केलखिन कि हे बहिना जागल छह? पहिल बेर खुशीपूर्वक चिल्हो जवाब देलखिन जे जगले छी। एहि तरहे अनेक बेर रहि-रहि कऽ पुछारी केलाक बाद चिल्हो सोचलनि हिनका उत्तर नहि देबाक चाही। अपनाकेँ निद्राक वशीभूत भऽ जेबाक चाही। पुनः गिदरनीके जिज्ञासा पर जवाब नहि भेटलनि। तहन ओ सोचलनि, बहिना शायद सूति रहली। बेर-बेर गिदरनीक जिज्ञासा उपरान्त जवाब नहि भेटला पर ओ अपन धोधरि सँ निकलि नदी किनार गेली। ओहिठाम नदी सँ अपन मुँह मे पानि आनि चिताक आगि क मिझौलनि। तहन चिता जे बाँचल मांसक टुकड़ी तकरा खण्ड-खण्ड काटि पेट भरि कऽ खेबो कयलनि आ अपना निवास स्थानमे आनि कऽ राखियो देलखिन। हिनकर सभ कर्तव्य ठाढ़ि पर बैसल चिल्होरनी देखैत छलीह। आब प्रातःकाल गिदरनी चिल्होरिकऽ उदास भऽ कहलखिन, हे प्रिय, पारणा करू। आब पारणाक बेर भऽ गेलै। हम स्त्रीगण लोकनिक द्वारा जे देल गेल अक्षत, औंकरी आ नैवेद्य ताहि लऽ कऽ पारण करैत छी। अहूँ करू गऽ। तकरा बाद कालक्रमे प्रयागमे कुम्भ लगलै। चिल्होरनी आ गिदरनी संयोगवश दुनू गोटे ओतय गेली। ओहीठाम एक समय दुनूक मृत्यु भऽ गेलनि। कुम्भमे मृत्युके कारण गिदरनी आ चिल्होरनी दुनूक जन्म वेदक ज्ञाता जे भास्कर नामक भिक्षु ब्राह्मण तिनका घरमे भेलनि। दुनू गोटे जौआँ जन्म लेलनि। दुनूक नामकरण भेल। चिल्होरी जे छली से जेठ भेली, हुनकर नाम शिलावती छल आ गिदरनी छोट भेली, हुनकर नाम कर्पूरावती राखल गेल। दुनू कालक्रममे पैघ भेली, यानी कन्यादानक योग भेली। तहन दुनूके कन्यादान भेल। पैघ जे शिलावती, हुनकर विवाह महामतक नामक जे महा धनी मनी लोक तिनका संग भेल आ दोसर कन्या विवाह मलयकेतु नामक महाराज तिनकासँ भेल। कालक्रममे कर्पूरावती गर्भवती भेली आ बच्चा जन्मो लेलकनि, लेकिन बचलनि नहि, मरि गेलनि। एहि तरहे कर्पूरावतीके 7टा पुत्र जन्म लेलकनि आ सातो मरि गेलनि। ओ लोकनि परम दुखी भेल छली। जेठ जे कन्या शिलावती, हुनको 7टा पुत्र जन्म लेलकनि आ सातो जीवित छलनि। शिलावतीके सेहो कर्पूरावतीक पुत्र सभक मृत्यु पर बड़ कष्ट होइ छलनि हँ। कर्पूरावतीके तकलीफ छलनि एहि बातक जे शिलावतीक सातोटा पुत्र जीवित छलनि आ सेवा करैत छलनि, से देखि कर्पूरावतीके बड़ संताप होइ छलनि हँ। एहि दुखसँ कर्पूरावती जिमुतवाहनक पूजा दिन खटवास लऽ लेलनि। राजा जहन गृहवासमे अयला तऽ जिज्ञासा कयलनि जे रानी कतऽ छथि? तखन रानीक लगमे रहनिहारि जे चेरी छलखिन ओ लोकनि से जाय कर्पूरावतीके कहलखिन, अहाँके महाराजा तकै छथि। रानी ओकरा सभक द्वारा समाद देलखिन जे कहून जा कऽ जे शयन कक्षमे सुतल छथि। तखन राजा आबि प्रश्न केलखिन, प्रिय, एना किएक सुतल छी? कर्पूरावती जवाब देलखिन जे सुखे सुतल छी। तखन राजा कहलखिन, प्रिय, उठू। कर्पूरावती ताहि पर कहलखिन, अहाँ यदि हमर कहल करब तऽ हम उठब, नहि तऽ नहि उठब। राजा जवाब देलखिन, अवश्य कहो करब। ताहि पर रानी राजासँ 3 बेर सत करेलखिन। सब सत केला पर कर्पूरावती ओछाओनसँ उठली आ कहलखिन, हमर जे बहिन शिलावती तिनकर सातो पुत्रक गर्दनि काटि हमरा मंगवा दिअ। ताहि पर राजा पृथ्वीके ठोकैत कान धरैत कहै छथि, पापिनी, एहि तरहक बात अहाँ किएक बजलहुँ? एहि तरहक बेर बेर कहलाक बाद कोनो मृत्यु उत्तर नहि देलखिन। कोनो उत्तर नहि पाबि हुनकर आज्ञाके स्वीकार कऽ तखन राजा कहलखिन, काल्हि अहाँके सातोटा सिर अना कऽ दऽ देब। कर्पूरावती हुनकर वचनके सत्य जैन जिमुतवाहनक पूजा कयलनि। तकरा बाद राजा अपन शतक रक्षाक हेतु चण्डालके बजा कहलनि, महामतक जे सातो पुत्र तकर गर्दनि काटि कऽ कर्पूरावतीके देलक। सातो मूड़ीके देखि कर्पूरावती अति प्रसन्न भेली। कर्पूरावती ओ सातोटा मूड़ीके धो पियर कपड़ामे बान्हि 7टा डालामे राखि दासी द्वारा शिलावतीक सातो पुतहुक पारणा लेल पठा देलखिन। शिलावती द्वारा नियमपूर्वक जितवाहनक पूजाक कारणे ओ सातोटा डाला महक जे मुण्ड से तारक फल भऽ गेल। सातो बालक जीवित भऽ गेल। ओ सातो बालक अपन घोड़ा पर चढ़ि अपन घर अयला। सातो भय स्नान ध्यान कऽ अपन अपन पत्नीक समीप पहुँचला। ओ सातो पुतोहु मौसी द्वारा पठाओल गेल तारक फल अपन अपन स्वामी के देखा आ कहलक जे ई अहाँक मौसी पारणा लेल पठौलनि अछि। ओम्हर कर्पूरावती शिलावतीक सातो पुत्रक वधूक शोकाकुल कानब सुनबाक लेल आनन्द जे आनन्द तकर प्रतीक्षामे बैसल छली। जहन कानब कर्पूरावतीके नहि सुनेलनि तखन जिज्ञासाक लेल पुनः दासीके पठौलनि। दासी ओहिठामसँ आबि सभ समाचार मलकाइनकेँ सुनेलनि। समाचार बुझि कर्पूरावती अति दुखी भेली। तखन ओ राजासँ पुछलनि जे हे महाराज, काल्हि जे अहाँ शिलावती सातो बेटाक सिर कटबा कए देने रही से ककरो दोसरक हेतैक? राजा कहलखिन, प्रिये, अहाँक सामने ओ सातो मुण्ड राखल छल। तखन अहाँ एहन किएक कहै छी? एना किएक कहैक छी? रानी ताहिपर कहलखिन, हमहूँ ओकरा सभकेँ देखलिऐ तँ आश्चर्य लागल। ओ सभ पुनः कोना जीवित भेल? तहन राजा बजलाह, प्रिये, अहाँक बहिन पूर्व जन्ममे सतव्रतक आचरण कयने छथि। ओही व्रतक प्रभावसँ हुनकर सातो पुत्रक पुत्र जीवित भऽ गेलनि। अहाँ ओहि सत व्रतक आचार नहि कयने छलहुँ तेँ अहाँक सातो बालक मरि गेल आ ताहिसँ अहाँ अत्यन्त दुखी रहैत छी। राजाक मुँहसँ ई बात सुनि गुम भऽ कर्पूरावती ठाढ़ रहली। अगिला वर्ष कर्पूरावती महामतक जे स्त्री शीलावती हुनकर दासी द्वारा समाद पठौलनि। आइ दुनू गोटे एके ठाम पूजा करब आ कथा सुनब। शीलावती दासी द्वारा संवाद पठौलखिन कर्पूरावती महारानी छथि कर्पूरावती महारानी छथि हुनका बुते ई पूजा करब आ कथा सुनब असंभव नहि असंभव नहि छनि। दासी ओतयसँ आबि रानीकेँ कहलखिन। रानी दासीकेँ कहलखिन, हुनका सात गोट सात गो जे बेटा छनि ताहिसँ गुमानसँ चूर छथि। कर्पूरावती प्रातःकाल संग-संग पारणा करब करब ताहि लेल दासीकेँ पठौलनि। दासी पुनः वापस आबि कहलखिन, ओ कहलखिन, हम दुनू गोटे एक संग पारणा नहि कऽ सकैत छी। ई सुनि रानीकेँ क्रोधक ठेकान नहि रहलनि। ओ खरखरिया मंगा ओहि पर चढ़ि पारणा क जावंतो सामग्री लऽ शीलावतीक ओहिठाम पहुँच गेली। ओहिठाम पहुँचलाक बाद शीलावती आदरक संग पानि लए पैर धुआ आसन पर बैसेलखिन आ पुछलखिन, बहिन, एहिठाम अहाँ कोना पहुँचलहुँ? कर्पूरावती कहलखिन, अहाँक संग मिलि हम पारण करौक। करैक लेल आयल छी। तहन शीलावती कहलखिन, हम अहाँ संग एकठाम पारण नहि करब। अहाँ राजाके राजभोग से करू आ आबो दुष्टता छोड़ू। कर्पूरावती तैयो थेथर जकाँ कहलखिन, आइ हम अहाँक संग मिलिकए मिलिये कऽ पारण करब। शीलावती ओहि वचनकेँ बुझि जे आब ई मानयवाली नहि छथि, पारणाक ओरियानमे लागि गेली। आब अहाँ हमरा संग मिलि अवश्य पारण करू। तहन कहलखिन जे पहिने अहाँ हमरा संग नर्मदाक तीरपर चलू। दुनू गोटे ओतय विदा भेली। विशाल आ शीलावती आ कर्पूरावती दुनू मिलि कऽ स्नान कयलनि। स्नानोपरान्त शीलावती कर्पूरावतीसँ प्रश्न कयलनि, की अहाँकेँ पूर्वजन्मक बात स्मरण अछि? कर्पूरावती कहलखिन, नहि, हमरा नहि स्मरण अछि। तहन शीलावती कहलनि कहलखिन कहऽ लगलखिन जे इएह नर्मदा नदी अछि। इएह बाहुलूटा नामक मरुभूमि छै। इएह विशाल पाकड़िक गाछ छै अछि। पूर्व जन्ममे हम चिल्होरि छलहुँ आ अहाँ गिदरनी। एहि पाकड़िक धोधरिमे अहाँ निवास करै छलहुँ आ डारि पर हम एहिठामक नगर निवासीक स्त्रीगण लोकनि आबि जीमूतवाहनक पूजा कयने आ कथा सुनलनि। हम आ अहाँ दुनू गोटे व्रत कयने रही। हुनके सभक लग लगमे जा हमहूँ दुनू गोटे कथा सुनलहुँ। कथा सुनलाक बाद अपन-अपन निवास स्थानमे जा कऽ रहलहुँ। ओही दिन एहि नगरक जे दन्ता सेठ तकर पुत्रक देहान्त भऽ गेल छलै आ ओ अपन बन्धु-बन्धवक संग आबि चिता रचि संस्कार दऽ चलि गेल। तकर बाद मध्य रातिमे अहाँ हमरासँ प्रश्न कयलहुँ, प्रिय चुल्हो, अहाँ जागल छी कि सूतल छी? कैक बेर अहाँ जिज्ञासा केला पर हम चुप्पी लगा देलहुँ। तहन हमरा अहाँ सूतल बुझि अपन धोधरिसँ बाहर भऽ नदीसँ मुँहमे पानि आनि चिताक अग्निकेँ मिझा भरि पेट माउस खेलहुँ आ किछु आनि प्रातःकाल पारणाक लेल रखलहुँ। प्रातःकाल पारणा लेल हमरा अहाँ कहलहुँ, प्रिय चिल्हो पारणा नहि करब? तहन हम जे अहाँक रातुक वृत्तान्त देखने रही तेँ उदास हृदयसँ अहाँके कहलहुँ जे हे सखी, अहाँ करू, हम कयलहुँ। तहन हम ग्रामीण महिला लोकनिक द्वारा देल गेल अक्षत आ औंकरी लऽ पारण कयलहुँ आ अहाँ रातुक जे नर मांस रखने छलहुँ तकरा लऽ कऽ पारण कयलहुँ। ई सब वृत्तान्त हमरा ज्ञात अइ। आबि कऽ देखू। ई कहि हुनका पकड़िक धोधरिमे लऽ जा कऽ नरमांसक हड्डी आ शेषांश बचल कर्पूरावतीकेँ शीलावतीक देखौलनि। तहन कर्पूरावती शीलावतीकेँ कहलखिन, व्रत भंगक दोषसँ अहाँक पुत्र सभ मरैत गेल आ अहाँ दुखी होइत गेलहुँ। हम नियमपूर्वक व्रतक पालन कयलहुँ, तकर फल जे पुत्र सभ जीवित अछि आ प्रसन्न छी आ एहि कारणसँ हमरा अहाँमे विरोध भाव अछि। कर्पूरावती पूर्व जन्मक वृत्तान्त शीलावतीक मुँहेँ सुनि ओही ठाम अपन शरीर त्यागि कऽ त्याग कऽ देलनि। शीलावती ओतयसँ घूमि घर अयली तखन राजा अपन पत्नीक श्राद्ध कऽ निश्चिन्त भऽ राज चलबय लगला। वएह जीमूतवाहनक पूजा आइ तक मृत्यु भुवनमे लोक करैत आबि रहल अछि। एहि व्रतकेँ नियमपूर्वक नियम अनुसार कयनिहार सभ तरहे भरल-पुरल रहै छथि। कथा सुनबाक बाद कपूरक दीप जरा आरती कऽ जीमूत पूजित देवता लोकनिकेँ विसर्जन करा दियनि। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। इएह छल कथा जीमूतवाहनक जे अहाँ सभसँ साझा केलहुँ। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।